घर वाला के कोनो शर्ट पैंट है पुरना? हाँ, छै। उहे में हम जोम खोम कऽ देबै ना। हाँ। जोम ठोम कऽ देबै तऽ उहे में कऽ देबै तऽ अहाँके घर वाला मरि जायत, कतहु होतै देश दुनिया में ना। सच में। तऽ मरि जायत। आ नहि तऽ कोनो कंघी में ओकर केस उस होतै लागल, जैसे ओ बाबरी सीटत होत, ओहिमे दुइयो चारि गो लट ओहिमे होतै ना, तऽ ओकरे हम जोग ठोम कऽ देबै तऽ मरि जायत। तऽ लेकिन हमर बच्चा भऽ जेतै ने काकी? एकदम भऽ जायत बच्चा, लेकिन हे याद राखब, ई बात ककरो नहि पता चलैके चाही, गाँव घरमे, टोला मोहल्लामे ककरो नहि। घरसँ निकलै छी, मुँह झाँपि कऽ निकलऽ पड़ैया। बाबू। बाप रे। कतऽ जाइ छथिन? तोहर करेजी खाइ लए जाइ छी, तोहर करेजी खाइ लए। हँ। एना किया बाजै छथिन बाबू? हे। कतऽ जाइ छथिन तऽ अथी पूछि देलियनि तऽ की भऽ गेलै? तू नहि पूछ हमरा, बुझलह? कोनो काजके लेल जाइ छी आ तू जे हमरा टोकि दै छह। हँ, तऽ बाँझ लोकके टोकनाइ जे छै ने, कोनो काजके सफल नहि हुअ दै छै। जहियासँ तू घरमे एलह हँ, बुझलह ने, हमरा शुभ नहि भेल हँ। जौँ जौँ समय बीतै छै तौँ तौँ हमरा किछु ने किछु घाटा लगिते अछि। आइ बाबू, बच्चा जनमेनाइ अपना हाथके बात थोड़ी ने छै। अगर अपना हाथके बात रहितै तऽ जते दिन राति ताना मारै छथिन हमरा कि हम जन्मा नहि दैतियै रहए बच्चा। अरे, बच्चा दुनियामे अबै छै या चाहे कोइ माय बनै छै तऽ भगवानके हाथमे छै ने। आँय? नहि, इंसानके हाथमे किछु छै? आँय, भगवाने जे दऽ देथिन रहए तऽ कथी लए शादी बियाह होइतै? हैं, नहि लोग शादी बियाह तऽ करतै। शादी बियाह तऽ कऽ कऽ हम एलियै बाबू। आँय, तऽ भेलै धिया पुता। अगर अपने हाथके बात छलै तऽ भऽ गेल रहितै रहए ने। आइ गोसा कऽ हिनकर बेटो बाहर भागि गेलै। हँ, तऽ भागि गेल तऽ कथी लए भगला? हैं, वएह तऽ भगला तोहर मुँह देख कऽ। देखा ने, हैं, कते चिकन नौकरी प्रमोशन हुअवला छलै फैक्ट्रीमे सुपरवाइजरके, हैं, अखन तक मजदूरेमे काज कऽ रहल छै। कहैए बाबू, कोन मुँह देख कऽ एलहुँ, काजपर वापस भेलहुँ? प्रमोशन हुअवला छल, मैनेजर कहने छल प्रमोशन होगा तुम्हारा, आ गेलहुँ तऽ लेबरके लेबरे। तोरे दिया कहै छलह जे बझनियाके घरसँ निकालऽ घरसँ, तऽ हम नहि निकालबह, बुझलह ने? लेकिन जेना छै अपन एक कोनमे पड़ल रह। बाबू, हमहूँ इंसान छी, हम कोइ जानवर नहि छी जे जखन तखन सब ताना मारैत रहै छथिन, एते हमरा गंजन करै छथिन ने। घरवला हमरासँ ठीक ढङ्गसँ बात करैए नहि, समाजमे निकलै छी तऽ कोइ हमरा एगो नीक बात कहैए? जखन तखन सब बझनिया कहैए। कमसँ कम ई माय बाप छथिन, इहो तऽ कमसँ कम हमरा साथ देथिन, खराब बात नहि कहथिन। एहि घरमे रहै छियै बाबू, सब अहल टहल करै छी। कतहु जेथिन तऽ एक रत्ती हम नहि पुछबै, खाय लए हम नहि पुछबै तऽ के कहतनि हिनकरा? हे, कमासुत पूत जे रहै छै ने, तकरा बेसी मानदान होइ छै, आ जे कनिया धिया पुता जनमबै छै, दादा दादीके शौख पूरा करै छै, तकर मानदान बेसी होइ छै। आँय, एते सुन्दर बेटाके तोरासँ हम बियाह कऽ कऽ, हँ, ओकरा गरामे घेघ बान्हि देलियै, घेघ बान्हि देलियै। ओहूठाम जे छै छौड़ा कहैए बाबू, अहूठाम सब हमरा जे हइ से, हँ, परोक्षमे, मुँहपर तऽ नहि कहैए, आ परोक्षमे हमरा ताना मारैए, दूसरा शादी काहे ने कर लेता है, दूसरा बियाह काहे ने कर लेता है, दूसरा बियाह। बाबू, दोसर बियाह करै लए जे ई सब तैयार छथिन तऽ जानै छथिन कि जे दोसर कनिया एतै तऽ ओकरा बच्चा हेबे करतै। केना, केना नहि हेतै? आँय? केना नहि हेतै? कोइ नहि। केना नहि हेतै? हैं, कमी तोरामे छ? हैं, ऊपरेसँ लिखा के आयल छ जे तू बाझिन छ, बाझिन छ, सब दिन बाझिने रहबह, बुझल ने? ठीक। आ एकटा बात कहि दै, एकटा बात कहि दै छियह, मुँह लोक नीक चीजके देख कऽ निकलै छै घरसँ जे काज शुभ हुए। हम जे जाइत रही ने, एक ओहिना मुँह झाँपि कऽ निकलै छी। हमरा सामने नहि अइह, हमरा सामने नहि अइह, बाँझिन कहींके। हे भगवान, कोन जन्मके बदला हमरा से लै छी? सब ताना एक औरते के सुनै लए किया मिलै छै? आइ बच्चा होने नहि होने सब अहाँके हाथमे छै परमात्मा, लेकिन एहि गंजन हमरा होइए। टोला पर बीड़ी पिए के हमरा आमा लागि जाइ है, तऽ जाइ छी अगने अगने दूटा बीड़ी पी लै छी तऽ मन हमरा शान्त भऽ जाइ है। आ जकरा अगना घर जाइ छी, धचबा धचिया सब कहै कि बुढ़िया डाइन छै, बुढ़िया डाइन छै, दूरी पर नहि बैठे दे, बीड़ी नहि दे पिए लए, तेना तेना हमरा लोक सब करत रहै है। दीदी, कतऽ? जाइ छै टोले पर बीड़ी छौ बीड़ी हाँ बीड़ी लए कऽ तऽ नहि बहरेलियै घरेमे रहि गेल बुझियौ बीड़ी छौ तऽ एकटा देह ने बड़ा अमल हमरा तेज भऽ कनिया जाइए की कहब ओ नहि छै घंटीके पुतोह हाँ बाप रे बाप ओकरा तते सामान दैत रहै छै ओकरा अङ्गनामे ओकर बेटो छोड़ि कऽ बहुरियाके भागि गेलै बाहर आ हे कोइ ने लोक कहै छै मौगीके धियापुता नहि होइ छै माँझ छै कहै छै बझनिया छी हे ई छी हे ओ छी तोरा देख कऽ की करबै तोरा राखि कऽ की करबै बड़ ओकरा तलाक दैत रहै छै धिया पुता नहि होइ छै घंटी के पुतोह के ओकर घरो वाला भागि बाबा गेलै तऽ कहाँ हमरा घंटी कहियो लाल के कहलकै? बेटो भागि गेलै छोड़ि कऽ घंटी लाल तऽ पुतोह के जे गजन करै छै बड़ गजन करै छै बुझी तऽ हमरा कहाँ कहियो कहलकै जे हमरा पुतोह के धिया पुता नहि होइए आँय हमरा तऽ चुटकी के कमाल है तुरंत धिया पुता भऽ जेतै बझनिया के हमरो पुतोह के हाँ धिया पुता नहि होइत रहै तऽ हमही ने आशीर्वाद देलियै तऽ भेलो धिया पुता हाँ हमही आशीर्वाद देलियै तऽ तोरा पोता हमरा भेलो पुतोहके? हाँ ई गाँव में जतेक आशीर्वाद देलियै सबके बेटे भेलै हँ ए, हमरा पोता भेलै आ हमरा बेटाके खा गेलै देखी देखही हँ? देखही एकटा पोता देला आशीर्वाद भए कऽ तऽ हमरा बेटेके खा गेलै देखही भलाई हमरा इहे चलते नहीं धारे है इहे चलते हम केकरो सैया दाई बेटवा दाई सबके भलाई नहीं करे ला चाहे छे कना किया माथा पोता देले त नहीं अथिया बेटा मर गेल त हम बेटा के खा गेलियो नहीं हम बड़का डाइन छै बड़का जोगिन छै एकटा सबके पोता देला आ बेटा के खा गेल बेटा के खा गेले कहे नहीं अगर बेटा बेटा मरलो रहे तऽ कते हमरा बेटा पता मरलो होइत। बीमारी से दारू पिए छल तारी पिए छल गांजा भांग खाइ छल लीवर खराब भ गेलो मर गेलो त कहिया डाइने जोगिन क देलकै ओझे बेटा गोली रहे खा तऽ गेलै। हमरा तखन कएटा पोता हमरा हाँ भेल हाँ रहे। ओनाहिते ओनाहिते कहिए तों ही बात खा ले करैया। हमरा बेटाके। आ पोता बात देलियै से होइ छै कतऽ चलै पोता देलियै से कतऽ चलै हवा मुड़ि गेलै पोता देलियै से नहि या पोता छै आ बेटा चलि गेलै दुनिया से मरि बेटा गेलै चलि गेलै खा तऽ उएह गेलै। पोता से बेटा होतो ने 121 होतो ने हमेशा खाली धचिया सब खाली डनिया डनिया कहैत रहे डनिया डर तऽ बड़ डाइन छेबे छै। केलै। हाँ गे तऽ कहाँ तोरा एकटा चबा पोता गेलै ने देला बेटा हाँ, ने खा गेलै तोरा कहाँ चबा गेलै गे धचिया या डाही बेटवा डाही कहाँ चबा गेलै तोरा सिया बेटा के चबा जतियौ ने हैं हैं? हट घड़ी हमरा खाली टोला पड़ोसा पर जेनी जाइ छी तनी डाइन है बुढ़िया डाइन है डनिया बुढ़िया केहन है, हदी डनिया बुढ़िया कथी हमरा बेटा हाँ। के छाल अखनी कएटा हमरा पोता पोती भेल हाँ। रहे चाटली एकटा बेटा के एकटा पोता देलियै हाँ गे। तोही माता हाथ देने रहे हमरा हाँ, बेटा जेहन करम केली तेहन उगला हा देखलकौ तू दोसर के दुर्छी दुर्छी कर अपने दुर्छी दुर्छी भऽ जेबै। अपना जे अपने गलती भऽ हेतौ, जेबै मरैत कला पिलुआ फरतौ जे हमरा हमरा पिलुआ पिल्लू पड़तै फरतौ हमरा- ओकर भीतर। हमरा नहि कहियो आब पड़तौ ओ तो अपना बूढ़ भेला केस पाकि कऽ झुन्ना भए गेलौ सोन भए गेलौ अखने अखने हैं? आबो चेत कऽ के रह नहीं गे नहीं जब हम भरि गाँव के लोग सब हमरा डाइन कहबे कर तऽ छियै डाइन सबके शेर के बेटा के मचोड़ के खाइ हमरा छी तब सारा देखै छी धऽ ने देबै कलेजा केहन हाँ। दलगर छौ रहबै किया नहि दलगर? तोरे दलगर नहि, सड़हा तोरे नहि, भेल तोरे नहि, तोरे बूढ़ नहि। भए गेलियै मरै तोरे नहि तऽ धचिया चचरी पर कथी जाबे के लोक के खाना फुरै छै लोग सबके की भऽ गेलै हन माथामे अरे बच्चा होना नहि होना कि लोग सबके हाथमे ई तऽ ऊपर वाला के हाथमे छै कथी लए बोलैत जाइ छै गे बोलबै नहि तऽ की करबै गे देखै छी ने घंटी कटा के की दिमागमे फिरा गेलै हन ओकर पुतोहके बच्चा जे नहि होइ है ने तेला बाझिन बाझिन कहै है मारे है पीटै है कोइ बझिनिया छै हमरा घरके ई कऽ देला ओ केला वंश नहि बढ़ै दै छै ई सब अब बच्चा होना नहि होना कि लोक सबके हाथमे छै ई तऽ ऊपरवलाके हाथमे छै केकरा कहिया बच्चा हेतै भगवान ने बच्चा देतै आँय अरे अपने से धऽ लै छै लोक बच्चा अरे भगवान देतै अरे देर आ अन्धेर सब ऊपरवलाके हाथमे छै देर ने एक दिन होबे करै छै बुझलियै कि नहि ओ तऽ बुझलियै तऽ मारै छै कथी लए बच्चा नहि हेतै तऽ मारतै वएह ने हमरा समझमे आ रहल हन बुझाइ छै सोच गलत छै कऽ ने ई मारबाक नहि चाही अरे नहि भेलै तऽ डॉक्टरसँ चेक करबाके जाके की बहुत दवाइ चललै हन दुनियामे डॉक्टर से जाँच करबाबऽ तऽ वएह ने कहै छियै दुनियामे एते डॉक्टर छै डॉक्टर से नहि देखबै छै आ घरमे मारला से कुछो होतै आ वैसे भी हम कहै छियै कि देखियौ आजकल कथी नहि चललै हन दुनिया एते से आगे से आगे बढ़ि गेलै हन आँय आ तऽ बेबी क्यूब जे होइ है का सेहो के बच्चा हो रहलै हन वैसे करवा दो तऽ वएह ने कहै छै बुढ़बा पागल छै डॉक्टर से देखेतै जहाँ जहाँ लोक पूछतै जे आ कतऽ से बच्चा जेतै ने छै। पैसा खर्चा करतै ने आ पुतोहु के कहतै तू बाझिन छै हमरा कुल खानदान के बढ़े नहि दै छै बताउ आ ओकरा हाथमे छै नहि होइ है तऽ कहीं ओकरा बेटे के खराबी होइ तऽ वएह ने तऽ दुनू के जाँच होइ छै है ने कहीं ओकरा बेटे के खराबी होइ जाँच तब तऽ दुनू के कहै छै आ घर से कहै छै बाझिन छै तऽ बालियो के लोक ने कहतै टोलो पड़ोसिन के लोक ने कहतै बझिनिया कहबे करतै जब घर के लोग अवहेलना करे तऽ की टोला पटरा के छोड़ि देतै ओ तऽ आओर कहतै बढ़ि चढ़ि के अच्छा कोइ बात नहि छै जाइ छियै की जा केहन घरमे तू हमरा बियाह कऽ देली आ? की भेलै दिन राति बुढ़बा गारि दैए मारैए बात कहैए गाँव समाजके लोक ओलहन दैए ओतबे नहि माय हमर घरोवला हमरा छोड़ि कऽ चलि गेलै बाहर हँ माय हमर जिनगी तबाह भऽ गेल केहन घरमे तू हमरा दऽ गेली केहन घरमे दऽ गेली माय कनिया ये कनिया हँ काकी की भेलै केकरा से बतियाइ छी कथी लए कनै छी आँय? बैठू ने कथी लए कनै छी मायके फोन छलै मायसँ बतियाइ छलियै कनिया कुछ कुछ सुनै छी अहाँके बारेमे जे अहाँके ससुर कहाँ दुन बड़ा गंजन करै है मारै है पीटै है बाझिन बाझिन कहाँ दुन कहै है आँय आ घरोवला कहाँ दुन छोड़ि के भागि गेल है सही बात छै हो काकी सही बात छै काकी की कहिए दिन राति हमर ससुर गंजन करै छै हमरा हमर घरवला हमरा फोन तक नहि करै छै नहि हाल चाल तक पूछै छै लड़ि झगड़ि कऽ भागि गेलै बाहर जने तने सब बजनिया बजनिया कहै छै काकी देखियौ कनिया काने खींचे से कुछ नहीं होए वाला है बुझलिए हमरा पास एकटा उपाय छै अहाँ अगर करबै ने तऽ अहाँ बाँझपन से हमेशा हमेशा के लिए छुटकारा अहाँके भेट जायत उपाय हाँ अहाँके भरि गोद जे है बेटा होत कोखि में काकी कोन उपाय हम बच्चा खातिर हम कोनो उपाय करे ला तैयार छियै काकी कम से कम ई ओलहन उपरा के मोटरी हमरा माथ पर से हटि जेतै तऽ एना उपाय हम नहि बतायब जब तक हमरा साथी अहाँ सतबत नहि करबै तब तक हम उपाय नहि बताबै वाला छी बुझलियै हँ एहि दुआरे कि अहाँके कहब अहाँ हमर बात नहि मानब कहीं मुकरि जायब आँय आ फेर टोला पड़ोसमे हल्लो कऽ देब ताहि दुआरे हम चाहै छी कि हमरा साथे अहाँ सतबत कऽ लिअ तकर बाद अहाँके उपाय हम बतायब केहन सतबत काकी अहाँ पहिले करबै तकर बाद ने कहू ने हम करबै बच्चा लए तऽ हम कुछ भी करै लए तैयार छी तऽ ठीक छै ठीक छै कहू एक सत एक सत दुई सत दुई सत तेसर सत तेसर सत ज्यों हम नहीं मानी जब हम नहीं मानी तो 80 कोस नरक में जाके गिरी 80 कोस नरक में जाके गिरी हाँ देखू कनि आब हमरा साथे सतबत कऽ लेने छी आब जे हम कहै छी कान खोलि के सुनू हाँ काकी कहू अहाँके बेटा चाही ने हाँ। धिया पुता चाही बाँझपन से मुक्त चाही हाँ अहाँ अपना सिया के मारि दियौ मारि दियौ हाँ काकी की बाजि रहल छी अहाँ? सिया के अहाँ मारबै अहाँके गोद भरि जायत देखू काकी अगर सिया हमर मरि जैतै तऽ हमरा गोद कतऽसँ भरतै ओ हम- अहाँके दिमाग आर सठिया ओ गेल हम ना भरबै अपना तंत्र मंत्र विद्या शक्ति से हम भरबै मंत्र नहि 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 काकी एहन बात नहि ठीक एहन छै बात हमरा से नहि हेबे ठीक छै तऽ नहि करू गाँव घरके लोक सब बाजिन बाजिन कहबे करे है ताना मारबे करे है आ घरके लोक तऽ ससुर दिन डेंगना से पिटबे करैया सिया छोड़ि के भागिए गेल है आँय तऽ जे करे का से कर हमरा पास तऽ एगो सलाह छल तऽ हम कहे लए अयली खैर कोई बात नहीं ओनाहितो सत बात हमरा से केने छी 80 कोस नर्क में जाके गिरब जाइ छी हम जाइ छी हम नहि रहब ककरो नीक बात हम कहै छी ककरो अधला बात नहि कहै छी ठीके कहै छै काकी ओहिना भी हमर पति हमरासँ दूरे भेल छै आइ हमरा अगर बच्चा नहि हेतै तऽ ओ तऽ आजीवनके लेल हमरा छोड़ि कऽ चलि जेतै या चाहे हमरा भगा देतै घरसँ ओइसे भी हमर घरवला हमरा ले मरले छै काकीके बात मानि लै छी काकी हाँ अहाँ तऽ नाराज भऽ गेलियै नाराज केना नहि होबै हमर बात अहाँ मानलहुँ कहलहुँ कि हम सतबत करै छी जे अहाँ कहबै से करब आ नहि बात मानबै तऽ मनमे दिक्कत तऽ होबे करतै ने दुख तऽ होबे करतै ने कोइ बात नहि काकी अहाँ जे कहबै ने हम करै लए तैयार छी करै लए तैयार छियै हँ तैयार छी कहली हँ अहाँके घरवाला के कोनो शर्ट पैंट है पुरना हँ, छै उहे में हम जोम खोम कऽ देबै ने हँ। जोम ठोम कऽ देबै तऽ उहे में कऽ देबै तऽ अहाँके घरवाला मरि जायत कतहु होतै देश दुनिया में ने सच में। तऽ मरि जायत आ नहि तऽ कोनो कंघी में ओकर केस उस होतै लागल जैसे ओ बाबरी सीटत होत ओहिमे दुइयो चारि गो लट ओहिमे होतै ने तऽ ओकरे हम जोग ठोम कऽ देबै तऽ मरि जायत तऽ लेकिन हमर बच्चा भऽ जेतै ने काकी एकदम भऽ जायत बच्चा लेकिन हे याद राखब ई बात ककरो नहि पता चलैके चाही गाँव घरमे टोला मोहल्लामे ककरो नहि ना इस बात सिर्फ हमरा और अहाँके बीचमे रहतै बात। काकी एहि लए टेंशन अहाँ नहि लिअ हमर जान चलि जेतै लेकिन हमर जुबान नहि खुलतै अच्छा तऽ ठीक छै अहाँ चिन्ता छोड़ू एनी अहाँके घरवला मरत एनी अहाँके गोद भरत तऽ काकी ओ कपड़ा लऽ कऽ हम कतऽ आयब कत्ता लऽ के एबै हमर जे अड्डा छै जनै छियै ने सतखेलरा गाछीमे। अच्छा। ओते पर हम पूजै छियै, देवी देवताके ओते रखने छियै ने। अच्छा। जते भूत होय, प्रेत हो, चुड़ैल है, सबके ओते रखने छियै। कखन हम आयब काकी? हैं? कखन? कखनी आयब? 12 बजे नेटिया। ठीक छै। पक्का 12 बजे। ठीक छै काकी। पहुँच जायब ओता पर लऽ कऽ। ठीक छै। तकर बाद देखियौ केना अहाँ बाजपन से हमेशा हमेशा के लिए दूर भऽ जेबै, मुक्त भऽ जेबै। पढ़ाइयो भऽ कऽ हमरा लए कते सोचलखिन। केना नहि सोचबै? हम लोग के लिए भलाइए सोचै छियै, लेकिन सैया डाही बेटवा डाही से हमरा कहै कि डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। उहे दसनी बुढ़िया जे है, दसनी बुढ़िया रूप सुनर, तेकरो पुतहु के 10 साल भऽ गेलै बियाह के, लेकिन धिया पुता नहि होइ छलै। हमही आशीर्वाद देलियै तऽ बेटा भेलै, आ बेटा भेलै से मरि गेलै। कोई बात ओकरो नहीं। एनाहिते केने छलियै। कोई बात नहीं काकी, हम बजनिया पक्ष छोड़बै ला ना। से मरो जे भी मरो, मारे ला हम तैयार छी, लेकिन हमरा बच्चा चाही। ठीक छै, तऽ चलि आयब टाइम पर। ठीक। ठीक छै, हम चलै छी। ठीक छै। चलै छी कनिया। बाप रे बाप, काकी कते बढ़िया बात हमरा कहलखिन। कोई बात नहीं, हम जाइ छी शर्ट ताकै ला। की भेल दादा, नहि बनल? नहि बनबऽ दादा? घंटी बुआ, कतऽ गेल गोर छलियै? लगै छियौ। खूब नीके रहू, नीके रहू, नीके रहू। खेते पथार दिस गेल छलहुँ, कहलहुँ जे घर पर कते काल रही कऽ। हँ। आ तू कतऽ गेल छल? हमहूँ गेल छलियै, कहलियै ओना माथा जाइ छियै कनि घर। अच्छा। आब अच्छा। चलि गेलहुँ कोनो खेते तेते, हमहूँ घूमऽ लगलहुँ, कोनो बात बुझऽ लगलहुँ। हँ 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 एकटा बात कहै छी बुआ। की? कह। तऽ किया नहि कहबै? आइरो बा, हमरा तोरामे कोनो तरहके भेदभाव अछि? कहलहुँ, हँ। ओ अहाँके पुतोहके जे धियापुता नहि होइए। नहि जे पूछ। यऽ। नहि पूछ, नहि हेतै। नहि ओहि हेतै। बझिनियाके नाम नहि ले। ओकरे दुआरे तऽ जतऽ जाइ छी, हँ, चौक चौराहा जेनाइ छोड़ि देलहुँ। सब एकेटा कहैए, बेटाके दोसर बियाह कऽ ले, बेटाके दोसर बियाह कऽ ले। सुनियौ ने। हँ। ओहिना हमरो पुतोहके नहि होइ छलै। हँ। धियापुता नहि होइ छलै। अच्छा। अहिना लोग हमरो कहै, तऽ वएह कुबरी बुढ़िया नहि यऽ डनियाही? हँ। वएह हमरा बेटाके पुतोहके माथा हाथ देने रही, तब पोता भेलै हमरा। आ पोता तऽ भेल, बेटे मरि गेल। से तऽ बुझल अछि। बुझलियै ने, इएह माथा हाथ देने रहै हमरा पुतोहके। कुबरी? हँ, डनियाही। ओ तऽ डाइन छै। वएह माथा हाथ देने रहै गौ हमरा पुतोहके, तब भेलै एकटा पोता, आ पोता भेल तऽ बेटे दुनिआँसँ चलि गेल। की कह, आब ओकरासँ लाट बाट केने छी। बड़का दुःख हमरा देने यऽ। कथी लाट बात? के लाट बात के? अहाँके पुतोह। हमर पुतोह? हँ गौ बाबू, नहि बुझलियै? हँ, अहाँके पुतोहके एकदम घर्रा केने यऽ। हमरा एकटा बात कहू, ई सब जे तू कहला जे ओ हाथ देलक तऽ हमरा बेटा भेल, ई भेल, ओ भेल, हम एहिपर विश्वास आइ गे? बड़का बड़का डॉक्टर बैसल छै। आँय, एहि डॉक्टर जे कहि देलकै कि एकरा धियापुता नहि हेतै, आँय, तऽ ओ कोइ हाथ दऽ देतै तऽ ओ धियापुता भऽ जेतै? देखियौ बा, आ हमरा डाइन के हाथ देने कतहु धियापुता होइ देखियौ छै? बा, सब कतहु किछो केलियै, नहि भेलै हमरा पुतोहके बच्चा। आ वएह देने रहै कुबरी डनियाही बुढ़िया। हट। माथा हाथ हमरा पुतोह, ठीके कहै छी बा, तब ओ एकटा पोता भेल। किछु सँ किछु बज। आ वएह की शंखा लगल, पोता तऽ भेल आ बेटे मरि गेल। तऽ हमरा अङ्गनामे जाइ छै कुबरी बुढ़िया? गौ बा, अहाँ पुतोह सँ बड़ संगत। हे एते भगवान, भरि हे ठेहुन। भगवान। अहाँ पुतोह सँ खूब रहैया, सएह कहलहुँ, हम जाइ हँ। छी। तऽ छै कथी? डाइन सिखतै, डाइन सिखतै, आओर हँ, कथी करतै? आब अहाँके दिमाग आँय? चलि गेल। धिया पुता तऽ ओकरा हेतै नहि। धिया पुता तऽ डॉक्टरे कहि देलकै जे एकरा बाँच छै, एकरा नहि धिया पुता हेतै। एकरामे नहि हेतै? हँ। तऽ ओ की देतै? आँय, तऽ ओ कतबो आशीर्वाद देतै, एक बेर दै, 100 बेर माथा ठोकै। नहि देखै छियै, एहि अङ्गनामे हरदम दिन तो राति कहि जाइए। तो कहि देलन हमरा? हँ, चेत कए लेब। हम तऽ हैया दुखा मारल बौआइ छी, हैया देखै छियनि दशा बगऽ जाइ छी कनि। हम कनि जाइ छी गाँव। सुनू ने, हमर नाम नहि कहबै, हमरा डर होइए ओकर। नहि नहि, तोहर नाम किया कहब? हँ। नहि कहबै तोहर नाम। हम जाइ छियै कनि जो, माथा। जो जो। बाप रे बाप, की भऽ गेलै हन? ओ डेनिया से गेलै हन अथी बच्चा लिबै लए। हे भगवान, ओ बच्चा डेनिया देतै? डेनिया तऽ सवेरे सकाल शोधि के खा जेतै सीधा। गंडी काका। कथी बकबकै जाइ छै रे? अरे, हम कथी बकबका जायब? सुनलियै हन कि तोरा घरमे डाइन पैदा होय वाला छ। हमरा घरमे? हँ। चढ़ाई कथी बजै छै रौ? आइ कथी बजै छ हमरा घरमे कथी लए डाइन पैदा हेतै रौ हेतै कोना नहि जब तोहर पुतहुआके बच्चा नहि होइ छ ओहि कारण तू बेइज्जती करै छ पुतहुआके हाँ। ताना मारै छ कि बझिनिया छी अहाँ हमरा घर कुल खानदानके नहि बढ़े दै छी तऽ उएह उएह कारणसँ ओ की केलकै हन कुबरी बुढ़िया नहि छ अपना गाँवमे हाँ, कर, तेकरा कर, से हाँ। तेकरा से जोग तोन करवा के आ कोई हमरा बच्चा दिया आ इहो सुनलियै हन कि तोरा बेटाके मारि के आ तब गोद भरतै हे भगवान हे भगवान हे दिमाग तिमाग खराब भऽ गेलौ यऽ अरे गाममे तऽ ओहिना जे छै ने अंडाके बच्चा बनैत रहै छै बुझली ने हो अंडाके बच्चा गाँवमे नहि बनै छै जे हम कानसँ सुनलियै हँ जे लोक सब कहै छै सएह बात अहाँके हम सचेत करऽ ला एलहुँ यऽ पुतौआके सम्हारि लिअ नहि तऽ बेटासँ हाथ धो लेब पुतौआ गेल हन पगला ओ बच्चा लिए के चक्करमे कुछ भी करत सुन सुन जखन हमरा बेटेके मारि देतै तऽ बच्चा कतऽसँ हेतै कतऽसँ हेतै ओकरा आँय आ ओहुना ओ बाझिन छै सुना सुना कतऽ से जैन जोगी जे होय ना हाँ। अरे उ बड़ा खराब होय तंत्र मंत्र केकरो कोई सुरेख के आ तोरा पुतौआ के दऽ देता तंत्र मंत्र से आ उएह डेनिया वाला बच्चा बुझै छख ने केहन होय है केहन होय है अरे हमरा दिमाग नहि खराब कर हमरा दिमाग नहि खराब कर जेम्हर जाइ छी लोग एकेटा बात कहैया तोहर पुतोह जे छै डाइन सीखै छ डाइन सीखै छ डाइन सीखतऽ पेटमे बच्चा आनतऽ फल्लाँ करतऽ चिल्लाँ करतऽ ई उ दुनिया भरके आ तोहूँ सएह बात कहै छऽ एकदम सही सही बात कहै छी यार एक गाँवमे की भेलै पता यऽ एगो लड़कीके बच्चा नहि होइ छलै तऽ ओकरा खूब ताना मारै छलै तऽ ओ डेनिया लग गेलै तऽ ओ डेनिया की केलकै अपने ही बेटीके अपने ही बेटीके कोखि सुरकि लेलकै आ ओकरा दऽ देलकै ओकरा कोखिमे दऽ देलकै बच्चा जो आ ओ बच्चा पैदा तऽ जो भेलै जो मगर बचलै नहि मरि जो गेलै ना ई सब सुनल सुनायल बात हमरा नहि कह बुझली ना बुझक तंग आबि ठीक है, हम गेलहुँ जाइ हँ। छियै नहि विश्वास करबा ना तऽ पछतेबा एक दिन जाइ छियै पछतेबा एक जाइ छियै एक दिन हम सचेत कऽ देलियै हन तोरा तोरीमे हे भगवान सबटा लोक एतबे बात कहैया अच्छा सच्चाई पता लगबै छै भौजी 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 बुझा घरेमे रहै छियै हमेशा कुछ काम करै छलियै की बोलू बैठू ने काम करै छलियै हँ हँ की कोनो काम बोलू हँ कोइ काम छलै ताहि दुआरे आयल छलियै कोन काम कुछ सुनली हँ अहाँ दिया सुनली हन हमरा हँ ताहि दुआरे एली की सुनलियै कुबरी बुढ़िया जे छै से डाइन छै ने तऽ कुबरी बुढ़िया डाइन छै तऽ ओहिसँ हमरा कोन मतलब छै तऽ ओ तऽ बुझलियै मतलब नहि यऽ लेकिन अहाँ सुनलियै जे डाइन सीखै छियै के कहलक ये आ कौन सा दाई भैया दाई एहन खिस्सा कहलक हन से बहुते कहू लोक कहलक हन, बहुते तेरा कह हे सुनते। खबरदार देखो मे एक रति कह जाता बात केहन बजै छै छोट मुंह बड़ी बात हैं जा। आ एला शरम में करती भेल कि नहि भेल अहाँके से कहू हमरा कथी के लाज शरम अहाँके होय के चाही लाज शरम हमरा नहि लबर लबर नहि करे से कहि देलियै हन आँय? सुनिए ननैद के नहि मानै छियै कहलियै। घर में आबै छै इज्जत दै छियै तकर कथी माने तोरा जे मन में एतौ से तू बैठ तऽ देबो हम भौजाइया मान के नहि एलियै नीक बात कहै लेल नीक बात कहै हम लेल एलियै दुश्मन बनि कऽ थोड़े हाँ एते दिन बाज रहियै आब डाइन भऽ गेलियै सबके सिया बेटा के खैबै भाय बाप के खैबै सबके उसर उसरहंडी करबै आब है न एते दिन से तऽ बजनिया बनल रहियै तऽ सौसे गाँव के मंग मर्दबा ताना मारै छै आब आइ दिन से डनिया ला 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 के खिस्सा कहती तऽ अहाँ सीखै छियै तब ने दुनिया के लोक कहलक आइ के कहलक ये कोन मर्दबा मौगी बजल के मौगी मर्दबा के बजैया तकर नाम कहू ने अहाँ नहि सिखबै डाइन तऽ अहाँके कोइ कहत डाइन नहि ए, कथ- सिखबै की भेलै, की लबर भेलै? लबर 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 करै ला चलि अयतै बाबा की भेलै चुनमुन बाबा कुछ सुनलियै ने भौजी के बारे में की कहलकै आदमी सब की जे कुबरी बुढ़िया नहि है हँ ओ डाइन छै ओकरा से डाइन सीखै छै भौजी ओहे बात कहले तऽ हमरा से देखे लड़ाई करे लग तोहे सिखैत हबा तोरे माय सिखैत हता तोरे भौजाई सिखैत हता बुझलक कि नहि हमरा घर में सिखती के तऽ हमरा घर में हल्ला नहि रहै सिखती तोरे तऽ तोरे हल्ला होइ छै अपना घर के टेटर सुझबे नहि करता केकरो आय तऽ हमरा अंगना में खिस्सा पसार टेटर नहि छै टेटर नहि छै बड़का टा गोला छै एतेटा लोक कहै छै गोला छै तऽ तोरी में चपा के मर जा तू गोला छै तऽ यानी तू डाइन नहि सीखै छह आ के कहलकै आँय? के कहलकै हम डाइन मतलब एकटा बाज छ आ ताहि पर से आब डाइन भऽ जेबह सबके बाज खेने छै। फिरबह भरि दिन आबै छथिन मारै छथिन गारि दै छथिन हरदम आ उल्लू धुतू कयने रहै छथिन आब इएह कर्म हमरा बाकी रहै इएह एगो आब जोड़नाइ बाकी तऽ की करै लए आबै जोड़ छौ देथिन। नहि नहि ओ बुढ़िया जे तोरा अङ्गनामे बार बार अबै छ हमरा पड़ोस मे बार बार आ एते लोक जे हमरा रास्ता पेड़ा कहैया आ केकरा अंगना के नहि जाइ छै केकरो लग कोइ जाइ छै तऽ ओ जे चोर रहै छै तऽ ओहो चोरे भऽ जाइ छै कोइ छिनार रहै छै तऽ ओहो छिनारे हे, भऽ जाइ छै जब बुझै छ आँय? जब तू बुझै छ ई ओ हकल डाइन छै आँय ओ जकरा किछु बाजि दै छै जकरा ओहिठाम उठक बैठक रहै छै तऽ ओ अपना फायदाके लेल उठै बैठै छै हाँ तऽ जकरा लग बैठैत हेतै तकरा लग जकरा सिया बेटाके खाइत हेतै तकरा जकरा ओ उसरंग करैत हेतै तकरा हमरा लए बड़ नीक छै हमरा लए बेचारी बड़ नीक छै हमरा लग आबै तऽ तो डाइन सिखबा डाइन के सिखबा तो कहलकै डाइन सिखबा आँय? आ के कहलकै डाइन आ डाइन सिखा के चलि जा नैहरमे सीख जाओ ओहिठाम हाँ, अपना बाप भाय के हम खइह सीखब जब अभी कहते छथिन जे डाइन सीखै छै आ सौंसे गाँवके मौगी मर्दबा कहिते छै डाइन सीखै छै हम सीखबै जकरा जे समझैके छै समझ समझैत रहू हम।